सूचित कऽ दी कि पिछला किछु दिन पहिले हमसभ स्थानीय लेवल एकटा महाबैसार केने रही कि मिथिलाके लेल एकटा रेल सेवा बहुत नीक रेल सेवा होबऽके चाही। ताहि क्रममे हमसभ बहुत सारा अपन अपन स्तरपर काजमे लागल छी आओर एहि क्रममे एखन हमसभ आयल रही मुख्य Chhatrapati Shivaji Maharaj terminal G M महाप्रबंधक महोदयके ऑफिसमे। सबसँ पहिले हमसभ आर टी I एकटा केने छी। आइ आर टी I केलाके बाद आर टी I सँ हमसभ सूचना निकालि रहल छी कि विगत 3 वर्षमे दरभंगा एक्सप्रेस या पवन एक्सप्रेस जे छै ताहिमे वेटिंग लिस्टके की पोजिशन रहलै, तकर प्रतीक्षा सूचीके पूरा जानकारी आर टी I के। ताहिके बाद महाप्रबंधक महोदयसँ सेहो अपॉइंटमेंटके लेल एप्लीकेशन देल जाय कि ओ अपन समय दै, जाहिसँ हमसभ हुनका ज्ञापन सौंपि सकियै। आओर महाप्रबंधक महोदय एकटा एप्लीकेशन दुनू एप्लीकेशन आर टी I हमसभ करयके प्रयास कऽ रहल छी आओर आगाँ आओर जे हेतै रेल मंत्रीके सेहो हमसभ सूचित करबनि। बहुत सारा हमरा सभके पास जे सम्बन्धित कार्यालय छै ताहिमे ज्ञापन देल जेतै। एहि क्षेत्रमे हमसभ, हम आओर आदरणीय राजकुमार जी आयल छी, एहि काजके आगाँ बढ़ा रहल छी। मैथिली समन्वय समिति आगाँ सीमा एकर रिसीविंग नहि देलक। देलक। रिसीव एते नहि एकर ऊपर करी। ओते पूरा नहि दियौ। तो एहि एहि वीडियोके के मार्फत हम अहाँ सबके ई सूचित कऽ रहल छी जे मैथिल समन्वय समितिके संयोजक जे पंकज झा जी आओर श्री राजकुमार झा जी छथि, हुनकर अपने से दृश्य देखलियनि। धन्यवाद।